नमस्कार, हम छी जयंत। अहाँ देख रहल छी मॉडल खबर। अखन हमसब मॉडल खबरके माध्यमसँ दसमी पर केन्द्रित रहि कऽ विभिन्न अतिथि सब सङ्गे बातचीत करैत आबि रहल छी। जनकपुर धाममे जे सबसँ बड़का शक्तिपीठ छै राजदेवी माताके मन्दिर, ओहि राजदेवी माताके मन्दिरमे जे दसमी पूजा होइ छै ओ देखबाक लेल देश विदेशसँ लोकसब अबै छथिन। आ ओना ओहि राजदेवी माताके दसमी पूजाके व्यवस्थापनके जिम्मा महावीर युवा कमिटीके रहै छै। तऽ वएह महावीर युवा कमिटीके एक गोटे पूर्व अध्यक्षके आइ हमसब आमंत्रित केने छियनि, जिनकर नाम छनि संतोष कुमार साह जी। आ हुनका हम सब पहिने स्वागत करऽ चाहबनि। संतोष जी, स्वागत अछि। धन्यवाद। अखन दसमीके समय छै, केहन दिनचर्या चलि रहल छै? वास्तवमे कही तऽ दसमी आबैसँ एक महीना पहिलेसँ हमर सबके पूजाके लागि एक्टिव भऽ जाइ छी हमसब। जे हमसब महावीर कमिटीके जब साधारण सभा स्टार्ट करै छियै तभिएसँ ओहिमे 15 गो जे जते हमसब समिति बनबै छी, ओहि समितिके बनाबियोमे हमरा सबके एगो चैलेंजे रहै, कैलाकि हमरा सबके मेम्बर 450 आ ओहिमे 15 आदमीके मात्रे चुनैके रहै। ओहिपर मतलब बहुत कोइके आशा रहै कि हमरा बनाए हमरा बनाए, लेकिन ओहो हमसब एगो नाराजो भऽ जाइ छथिन जिनका सबके नहि रखै छियनि। तऽ हुनका सबके हमसब एगो अथी बना कऽ लेली कि संयोजकके जगह सह संयोजकमे, मतलब नया नया जे अयलक ओकरा सबके सह संयोजकमे करके मैनेज करैके काम करै छी। अखन व्यक्तिगत अहाँके दैनिकी केना बीत रहल छै दसमीके लऽ कऽ? जी, हम तऽ आब पूर्व अध्यक्ष भऽ गेली, तब जते अपन कार्यकालमे एक्टिव रही ओहिसँ कनि कम तऽ रहलक। अब बड़ आब व्यापार जेना भी घरोमे जी, पूजा घर पाठ पूजा करऽ पाठ पड़ैत ओहि हेतै, सबमे राजदेवी मन्दिर छै, लेकिन केना कऽ करै छी? लेकिन हमसब मन्दिरमे टाइम दे रहल छी अभियो। मन्दिरमे तऽ सुबहमे, शाममे, रातिमे आके, आब काल्हि खुना हम 2 बजे रातिमे गेल रहली घरे, खाना उना खा के 3 बजे हम सुतबे कैली, तऽ कनि लेट से अब सुबहमे उठि गेली। जेनाकि अपना सबके मिथिलाञ्चलमे विभिन्न व्यक्तिके अलग अलग विधिसँ पूजा होइ छै, अहाँ घरमे केना पूजा करै छियै? घरमे तऽ हमरा सबके जे भगवानके गोसाइ ई है या माता के ओहि लग कलश उलश धऽ के घरमे ओकरो पूजा करि रहल छी। ओहिके बाद मन्दिरमे कंटिन्यू आबिए पड़ी, सुबहमे शाम पूरा फैमिलीके भी आबे पड़ी। तऽ पूर्व अध्यक्ष सबके की भूमिका होइ छै ई राजदेवी माताके पूजाके लऽ कऽ, खास कऽ कऽ महावीर युवा कमिटीके? देखू, एगो पूर्व अध्यक्षके तऽ एगो गार्जियनके रूपमे अहाँके डायरेक्शन दैमे या कोन स्टाइलसँ चलैके चाही ओ सब करैके काज पूर्व अध्यक्ष सबके रहै। ओहि लग पूरा देख रेख करैके काज पूर्व अध्यक्षके रहै। आब नया सदस्य सबके तऽ जे हमसब एगो शेड्यूल बना देली ओहि अनुसारसँ ओ सब चललक। तऽ ई पूर्व अध्यक्षके तऽ इहे काज सब छै। अखन कते आवत जावत होइ छै जेना एज ए पूर्व अध्यक्षके हिसाबसँ, सङ्गे पूजा व्यवस्थापनमे की कऽ रहल छियै अहाँ? पूर्व अध्यक्ष अहाँके नीक पहिले कहि देली कि हमसब भरि दिन ओहि लग रहै छी, रातिओमे अहाँके 2 बजे तक हमसब ओहि लग प्रेजेंट रहै छी। की की करै छियै रातिमे 2 ओहि बजे लग देख तक? हमसब खारो रहली तऽ ओहि लग हल्ला नहि भेलक, किछु नहि भेल, हमरा सबके देखोके बहुते ओहि लग साइलेंट भऽ गेल। आ जेना विभिन्न गेस्टे सब अयलक ओकरे सबके स्वागत करैमे या मन्दिरके भीतरमे कि पूजामे कथी सब भऽ रहल अइ, कोन कमी भऽ रहल अइ, ओहि सब पर ध्यान पूर्व अध्यक्ष सबके एगो काजे हइ कि ओ एगो पूर्व अध्यक्ष एगो समितियो बनल रही सुरक्षा हिसाब से, तऽ ओ ओकर हमसब पूर्व अध्यक्ष के कोन समिति बनै छै? पूर्व अध्यक्ष के समिति अहाँके जते भी अभी हमसब बनैली छी 13 गो अथी समिति है, ओकर ऊपर हमर सबके पूर्व अध्यक्ष सब पर निरक्ष अथी करैके, निगरानी करैके, जतेक समूह रहै छै सब पर निगरानी करैके काज पूर्व अध्यक्ष सबके रहै। तऽ ओहूमे अहाँ सब बटने छियै जिम्मेवारी? नहि नहि, सब सब कोइ मिलके ओ सब करै छै। नहि, पूर्वे अध्यक्ष सबमे जिम्मेवारी बटायल छै जे फलना समितिके अहाँ देख दियौ? नहि नहि, ओ सब कोइ सबके जिम्मा है, सब कोइ कतहु देख सकी। अच्छा, कते संस्थामे की होइ छै जे पूर्व अध्यक्ष भऽ गेल तऽ हुनकर बात नहि सुनल जाइ छै, महावीर युवा कमिटीमे की छै परिपाटी? नहि नहि, ई तऽ हमरा सबके एहिमे एहन परिपाटी नहि है। हमरा सबके तऽ पूर्व अध्यक्षके मतलब बहुत अथी है, रिस्पेक्ट है। न है से बात नहीं, बहुत अच्छा रिस्पेक्ट है। आ पूर्व अध्यक्षके जे उनका कार्यकाल उनकर सबके बीतल है जे महावीर युवा कमिटीके लागि नहि कहियो तऽ जनकपुरोके लागि बहुत अच्छा नीक काज सब भेल छै। जेना जेना अब महावीर युवा कमिटीके स्थापना 2047 सालमे भेल रहै, तहिया कहबै तऽ हम 6 क्लासमे पढ़ी होबै, कैलाकि हम 50-51 एस एल सी। तऽ ओहि बेरीके की रहै कि अहाँके जेना हमरे सबके मम्मी सब घरसँ बाहर नहि निकले दैत रहै। ओ कहै नहि अथी दसैँ चालू भऽ गेलै, अहाँ घरसँ बाहर नहि जाउ, कथी डाइन। हँ, ओहि टाइममे तऽ आरो ई बेसी सब रहै रहै छलै। अहाँके ओ घरमे एगो माला लगा दै काला रंगमे, कथी कथी सब धऽ के, लहसुन कपड़ामे धऽ कऽ। लहसुन उसुन सब धऽ के लगा दै आ कहै नहि बाहर नहि जाइके। मतलब हमसब, हमरा सबके याद है कि हमरा सबके दूरासँ बाहर नहि जाइ दै। लेकिन आइ उहे हमर मम्मी आइ हमर बौआ सबके बेटा बेटीके कही भोरे भोरे उठबैत रही, ए जो उठ ना रे, जो मंदिर जो। समय कते समय बदलि गेल। परिवर्तन जे भेलै महावीर युवा कमिटीके देन छै, पूर्व अध्यक्ष जी सबके हमर देन है। मतलब सुरक्षा के एकटा गारंटी देलकै महावीर युवा जे कमिटी। सुरक्षोके गारंटी देलकै आ परिवर्तन केलकै ने, सोच परिवर्तन केलकै। ओ मतलब पहिले मंदिरमे जाइ से रोकै, लेकिन आइ मंदिरमे रातिमे कहीं प्रोग्राम देखे जो, पूजा करे जो, ई परिवर्तन ला देलकै। दोसर अहाँके हमर मामे ओ काठमाण्डूमे रहै छै। एहिसँ पहिले के दसैँमे की होइत रहलै कि ओ सब ए एहि लग भेज दियौ ने बौआ सबके, एहि लग रहतै रमाइलो करतै काठमाण्डूमे। लेकिन आइ महावीर युवा कमिटीके कारण आइ काठमाण्डू आधा खाली भऽ जाइ। काठमाण्डू से जनकपुर ताने के ई आइ दसैँके कारण अब काठमाण्डूके आदमी सब कहै नहि नहि दसैँमे जनकपुरे जाय। दुर्गा पूजा पर बात करबे करब, अहाँके महावीर युवा कमिटीमे प्रवेश केना भेल छै? हम पूर्व अध्यक्ष विनोद जीके पालामे हम संस्था लेले रही स्थायी रूपसँ। नहि तऽ ओहिसँ तऽ पहिलहु हमसब जाइत अबैत रही, ओहिमे खटैत रही, लेकिन विनोद जीके पालामे हम संस्था लेले रही। ओहिके बाद प्रमोद जी सुन चाँदीवाला, उनका पालामे हम कोषाध्यक्ष रही भेल। हम कोषाध्यक्षके कार्यकाल हम अपना बहुत अच्छा कयले रही। हमर कोषाध्यक्षमे हम अथियो कयले रही, कथी नाम छै, निर्वाचनमे आयलो रही तऽ निर्विरोध निर्वाचित भेल रही। आ हमर कार्यकालमे जे हर हिसाब पेश करैके हमर जे अपन ई रहै, हमरो हम व्यवसायिको छी, हँ, सुन चाँदीके फसल तऽ तहियो अनुसार से हमरा ओ हिसाब उसाब करैमे ठीक रहै। तऽ ओ हमर हिसाबके वहाँ पर जे हमर सीनियर सब रहै जे पिठी थपथपैले रहै, तऽ हमर मित्र सब हमरा हौसला बढ़ैले रहै, तऽ ओ काज भेल रहै। ओहिके बाद 2076मे हम फेर अथी अध्यक्षके लागि अथी कयली, तऽ हम ओहिमे अथी भेली, विजय भेली। आओर महावीर युवा कमिटीमे हम अयबो कयली तऽ हमर एगो सोच रहै कि हम जाइ तऽ कुछ करके आई। की की केने छी, चर्चा करबे करब। एकटा बात जे प्रवेश कोन उद्देश्यसँ केलिए युवा क्लबमे? पहिने बहुत काज सब सेहो होइ, लेकिन पहिने युवा, अखन युवा क्लब सब भूमिका विहीन जकाँ पूजा बाहेक किछु नहि करै छै, तेहन आरोप सब सेहो लगै छै। तेहन समयमे कोन उद्देश्यसँ केना कऽ प्रवेश केने रहियै? ओना कोन सालमे अहाँ प्रवेश केलियै से तऽ कहिए देलियै, कोन सोचसँ ई युवा कमिटीमे लगलियै? आबके पहिले कहि देली ने, ओ काठमाण्डू से जनकपुर तक लाबैके या महावीर युवा कमिटीके जे पूर्व अध्यक्ष सब जे कैले रहे, ओ उनका कार्य करैके शैली से हमसब प्रभावित भेल रही। हमरो सबके ओहिमे इच्छा रहे कि नहि जाके हम किछु योगदान करी। योगदान करी। तऽ योगदानेके अथीके कारण हम कोषाध्यक्षमे बादमे अध्यक्षो बनली आ अपना कार्यकालमे तऽ काज सब कैली से। की सब केलिए अपना की सब कैली? तऽ अब सबसे पहिले तऽ हम अपन शपथ ग्रहणके याद है। फर्स्ट में जब हम चुनाव जीत के आयल रही तऽ हम शपथो ग्रहण केले रही, तऽ एकदम कथी के उत्साहपूर्वक से हम कैले रही। अहाँके जनकपुर उद्योग वाणिज्य संघमे हम शपथ ग्रहण कार्यक्रम कैले रही, जे एगो हमरा चैलेंजोके रूपमे रहै शपथ ग्रहण कार्यक्रम, कैलाकि महावीर युवा कमिटीके अपन बजट शपथ ग्रहण ग्रहण कार्यक्रमके लागि नहि होइ। ओ शपथ ग्रहण कार्यक्रम कार्य समितिके अनुसार कैलक, ओ सबको अपन अपन पैसा मिलाके कैलक। लेकिन हमरे महा अथी शपथ ग्रहणमे एगो एहन भेल रहै कि पूरा पैसा जते भी लगलै, तऽ हम एकदम भव्य रूपसँ 3.5 लाख रुपया खर्चा करके शपथ ग्रहण कार्यक्रम एहि लेल कैले रही कि हम ओहिमे कही ने पैसा मनी अट्रैक्ट मनी। तऽ हम ई सोचिके पैसा लगानी लगेले रही कि हमरा काल्हिके दिनमे जे हम जाहिके लागि हम एहिमे अयली है, कुछ न कुछ करब। तऽ ओहिके लागि हम ओहिमे अथी केलियै। ओहिमे हम प्रमुख अतिथिके रूपमे भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्री रघुवीर महासेठ जी रहे, उनका हम सब बोलेले रही। मेयर साहब लाल किशोर शाह जी रहे, उनका प्रमुख कथी के विशिष्ट अतिथिमे बोलेले रही आ एकदम भव्य रूप से हमसब पहिले शपथ ग्रहण केली। जेना अहाँ कहलियै मनी अट्रैक्ट मनी, प्रतिफल प्राप्त भेलै कि नहि? उहे हम कह जाइत रहली। हम अपन अध्यक्ष मंतव्यमे ओहि लग हमर महावीर युवा कमिटियोके बहुत दिन से एगो ई रहै कि ओहि लग एगो पक्की एगो गेट बनि जाए। हरेक साल हमसब ओहि लग 7 लाख, 5 लाख, 6 लाख रुपया दे के बड़का बड़का पंडाल बनबैत रहली मेन गेटमे। तऽ एगो इहो सोच रही कि गेट बनि जेतै तऽ एगो गेटो अहाँके पर्यटकोके लेल बहुत अच्छा होतै आ हमरा सबके हरेक साल जे 5 लाख 7 लाख लगी सेहो कनि राहत मिलतै। तो वही दृष्टिकोण से हम वहाँ अपना मंतव्यमे मंत्री जी लग धैले रही। बादमे प्रयास भेलै। ई बात के प्रपोज अहाँ शपथे ग्रहण दिन केने जी। रही। जी, तऽ ओहि बादमे हम प्रयास भेलै ओहि कथी नाम छै, ओहिमे हीराजी रही लागल। हमरो ओ मित्र जे छै, तऽ हमरा कनिका इहो ई रहै कि चल हीराजी है तऽ कनि अथी करतै, सपोर्ट करतै। वास्तवमे केलकै अहाँके ओ ओकर वहाँसँ मंत्रीजीके प्रयासमे 35 लाख रुपैआ जेतै अलै ओहि गेटमे। ओहो हमरा सब महावीर कमिटीमे नहि अलै, CDO साहेब जे ओहि बेरी प्रदीप कनेल जी रहै। संघ सरकार के बजट रहै। जे संघे सरकारके बजट रहै। तो प्रदीप कनेल सर के अथी माध्यम से और भगवान झा डी साहेब रहे जे उनका सहयोग से ओहिमे जते भी डिजाइनिंग सिजाइनिंग, एगो हमर संजय इंजीनियर हमरे सबके सदस्य है महाविवाह कमिटीके, हुनकर आ भगवान झा जीके अथीमे ओकर डिजाइनिंग उजाइनिंग सब ओहि बनल रहै। ओकर लागत ओहे बेरी मतलब पैसा तऽ अलै 35 लाख, लेकिन ओकर लागत बहुत ज्यादा लागि गेलै ओहिमे। कते? हँ, अब कहबै कते तऽ हमरा बुझाइ 50 लाख से ज्यादा लागल हेतै। है ना? तो केना मैनेज के लिए? मैनेज करैमे की भेलै कि आब हमरा एगो ई अटूट पहिलहु रहै कि नहि, ओ गेट तऽ हम अपना ईयरमे बनबै, चाहे ओ पैसा जहाँ से आबे आबे, नहि आबे, लेकिन बनबै। तऽ एगो इहो इच्छा रहै कि नहि, गेटमे जे कमतै से हम अपन जेबीसँ लगायब कहिके। व्यक्तिगत जे लगेलियै। व्यक्तिगत हम लगायब आ वास्तवमे हम तऽ लगेबो केली, व्यक्तिगत पैसा लगेले रही जे हमरा साधारण सभामे सम्पूर्ण सदस्य सब ओहिके लागि हमरा सम्मानो Appreciate केलक। जी, जी, appreciate केलक। जी, सम्मानो केलक। ओहिके बाद हम गेटे नहि केली, ओहिके साइडमे अहाँके पार्क देखबै जाहिमे फाउंटेन सब लागल है। जे ओ पार्को हम अपने कार्यकालमे मनोज जी रहे बस व्यवसाय संघ के अध्यक्ष, उनका कहलिए, ओहि बेरी ओ रहे अहाँके राजेंद्र महतो जी के पार्टीमे। हाँ हाँ तऽ ओ अहाँके हमरा ओहिमे पहल केलकै आ हमरा ओ 20 लाख रुपया ओहि दिया टाइममे देलकै। राजेंद्र जी। महतो जी एहि क्षेत्र के सांसद रहथिन। जी जी, हाँ। तऽ ओ बड़ा उनका कहे से ओ 20 लाख रुपया आयल रहे। तऽ ओ 20 लाख से हम ओ पार्क के काज उनके सबके रोबर में ओ हमसब अपना हाथ से नहि केली। गेट तऽ हम अपने से बनेले छी, ओकर पूरे राजस्थान से ओकर पत्थल उथल सब लेके आयल छी, ओ कटिंग सटिंग सब ओ राजस्थान से ही भेके आयल। लेकिन ओ पार्क जे बनेली से कथी नाम छै, उनके सबके ठिका रही केना ओकरे अनुसार, लेकिन हमरा सबके देख देखमे ओ पार्क बनल। काज केहन भेलै ओ? काज तऽ एकदम सब ओकर प्रशंसा कैली। उहे ओहो कैली। अहाँके 2076 सालके सबसे पहिला जे दसैँ भेलै तऽ अहाँके सेल्फी पॉइंट से ओहि बेरी पर अथी भेल रहै अहाँके आओर बेरी भी पंडाल सब तऽ लगबे करै, लेकिन ओ एंट्रांस जे है ने, एंट्रांस के सोच हमरा, हम दिल्लीमे एगो शादीमे गेल रही तते हम देखले रही। तऽ ओ सोच हम लेके आयल रही कि नहि, हम अपना ईयरमे एकरा एंट्रांस बेस्ट करब कहिके। तऽ ओहे बेरी हम ओ जेना बत्तख सत्तख वाला एंट्रांस रहै जे मीडियोमे आयल रहै। अहाँ सबके तऽ कहै कि मीडिया देशके चौथे स्थान है, लेकिन महावीर युवा कमिटीके लागि तऽ फर्स्टमे महावीर युवा कमिटीके जे सदस्य सब है से है, सेकेंडमे कहियौ तऽ जे दाता सब रही, लेकिन थर्डे आँखि मीडिया है हमरा सबके नजरमे। कैलाकि ओहि लग हाईलाइट करैके काम पूजाके या जे महावीर युवा कमिटी ओहि लग करी या जनकपुरेके पूरा युवा कमिटीके बारेमे कही तऽ ई काज मीडियाके है, मीडिया अच्छा, हाईलाइट करी। 2076 साल के बात के लिए जे अपने अध्यक्ष में निर्वाचित भेलिए, ओहि समय में कोरोना से पूरा विश्व आक्रांत सेहो रहै। आ दुर्गा पूजा में भीड़ भाड़ जनकपुर धाम के ओ तऽ बुझिते छी, बहुत भीड़ भाड़ होइ छै। केना मैनेज केलिए कोरोना के समय में दुर्गा पूजा? ई महावीर युवा कमिटी के लेल चुनौती रहै कि नहि? नहि नहि, ओ तऽ ठीक है, ओ तऽ बहुत बड़का चुनौती रहै अहाँके पूजाके सफल करैमे, यहाँ तक कि बोकाबलीके सफल करैमे। ओहि बेरी बोकोबलीके लागि पूरे नेपालमे अहाँके अथी कर देले रहै कि नहि होतै कहिके, पूरा बैंडे कर देले रहै। वहाँ से पत्राचार भऽ गेल रहै अथी कथी नाम छै, गृह मंत्रालय से। ओ बोकाबली करैमे वास्तवमे हमरा बहुत ओहि लग कठिनाइ भेल रहै, कैलाकि यहाँ पर डायरेक्टे सी हमर जे सर्वपक्षीय जे बैठक होइए, ओहि बैठकमे मतलब हमरा बुझाइ 100 आदमी होते, लेकिन 99 आदमी कहि देले होते कि नहि, बोकाबली के बेर नहि होते, ई कोरोना कालके कारण ई मतलब समस्या है, एहि लेल नहि करल जाय। एगो हमही रहियै आ हमरा साथे साथे रामयुवा कमिटीके अध्यक्ष उपेंद्र जी रहे, उपेंद्र ठाकुर जी। ओ दू कोइ कहले रही नहि, हमसब जे कोरोना के पहिनही से सोचि कऽ गेल रही दुनू गोटे नहि, ओ सर्वपक्षीय मीटिंग तऽ हम महावीर राम के रहबे करी ओहिमे। ओ तऽ किया तऽ दुर्गा पूजा हाँ, जी। महावीर आ राम युवा कमिटी दुनू मिल कऽ करै छै, सेहो छै। जी जी जी, तऽ ओहि लागि ओहिमे हमसब रही बैठल। तऽ ओहि लग एगो कैले रही कि नहि, हमसब कोरोनाके जते भी सिस्टम सब है ओकरा पालन करते हुए बोका बलि हमसब करवा सकै छी कहिके हम प्रस्ताव देले रही। लेकिन वहाँ पर सबके मन रहै कि नहि नहि होइ। फर्स्ट दिन तऽ कोनो बात नहि भेलै, लेकिन सेकेंड दिन से जे श्रद्धालु भक्त सब आबे लगलै, सब पूछे लगलै बोका बलि होतै कि नहि, हम तऽ बोका खरीदके धऽ लेले छी। प्रेशर बढ़ऽ लागल। आब ई बोका हम एक साल की करबै, अहाँ सब नहि अगर चढ़ेबै तऽ हमसब अपने आके चढ़ेबै। बहुत रङ्गके बात सब रहलै, हमहूँ टेंशनाइज भऽ गेली। लेकिन एगो है कि माताके एगो शक्ति है, ओहि लग कोनो चीज अगर जाके मंदिरके भीतरीमे अपन उनके पर छोड़ि दियौ तऽ सब चीजके शेड्यूल भऽ जाइ। हम ओते टेंशनमे रही, हमरा हमर अध्यक्ष सलाहकार अरुण जी जे संस्थापक अध्यक्ष रही से हमर अध्यक्ष सलाहकार रही ओहि बेरी, ओहो हमरा कहैत रहै कि ए बहुत टेंशन लै छै, छोड़ि दे ने, जे होतै माताके कृपासँ। उनके ई कहलकै माताके कृपासँ, तऽ हम मते लग जाके बैठ गेली। हँ, कि आब ई बोकाबलीके काज तऽ आब अहाँके करा केना करेबै या की होतै। ऊपरसँ रामे बाबा कहै कि एमकी बेरी अगर कभी भी बोकाबली अगर बन्द भऽ गेलै तऽ मैया सन्यासी भऽ जेतै, ओहिके बाद बोकाबली नहि होतै। तऽ एगो इहो चैलेंज रहै कि आब हमरे बेरीमे बोकाबली भी बन्द भऽ जेतै, माताके सन्यासी हम केना करू? अपजस लागल के डर रहै। तऽ ताहिके लागि। लेकिन ओहिए दिन की भेलै कि अब महासेठ जी अहाँके काठमाण्डूसँ आइ अयलै आ राजदेवी मन्दिरमे दर्शन करे लागि अतै से कहिके हमरा फोन केलक। हम कहलियै आब अच्छा बात है, अलै हुनका दर्शन उर्शन करेली। लेकिन ओ हमर फेसके अच्छी देखलक तऽ हमरा से पूछे कि संतोष जी कोनो टेंशन है? हम कहलियै दाजू मंत्री जी है। तऽ अच्छा आउ ने घरे तऽ बात करै छी। तऽ जाके हम हुनका कहले रही एना एना है। तऽ ओ बोकाबलीमे हुनकर कराबैमे हुनकर बहुत बड़का हाथ है। मतलब ओ जते भी जेना गृह मंत्रालय से बात करैके फल्लाँ चिल्लाँ ओ कैले रहै। आ बोकाबली हमरा एकदम सहज रूपसँ समस्या नहि भेलै। नहि भेलै, भऽ गेलै ओहि बेरी। आओर बेरी तऽ आब 16,000 15,000 चढ़ी, लेकिन ओहि बेरी 9600 रुपये करीब बोकाबली तभियो चढ़लै, 10,000 के करीब। हाँ, तऽ एगो ई चीज रहै हमरामे। आ रहलै कार्य हम अपना ईयरमे कथी सब कैली, तऽ अभी तऽ एगो गेट कहि देली, एगो पार्क कहि देली। ओहिके बाद हमरा सबके महावीर युवा कमिटीमे एगो ऑफिस रहै जे व्यवस्थित हमर सबके अब धर्मेंद्र जीके ईयरमे राजदेवी मन्दिरमे सौंदर्यीकरण केले रही जे एगो हमर सबके ऑफिस ओहि लग, तऽ ओहि लग बेसी मीटिंग होइ लगलै। तऽ बादमे हम सोचली नहि, अपन ऑफिस महावीर चौक पर ओकरा ठीक करे पड़लै। राजदेवी मन्दिरेमे ऑफिस छै से कहि कऽ आलोचनो होइ छलै बड। जी, ओ आलोचना तऽ होइत। अब ओहि लग हमसब बेसी अब एहि लगके कनि खराब होइके कारण ओहि लग ज्यादा करैत रहलियै मीटिंग सीटिंग या कुछ। लेकिन बादमे जब हम अपना ईयरमे एलियै तऽ हम ओकरे फेर सौंदर्यीकरण बनल तऽ रहै पूर्वे अध्यक्षमे, लेकिन ओकर सौंदर्यीकरण अच्छा से टेबुल कुर्सी सब ओहि लग फर्नीचरके काम पेंट सेंट पंडाल के टाइल्स उल्स लगवाके ओहि लग ऑफिसके संचालन कैली। ओहिए पछाड़ीमे हमरा सबके ओहि लग दूगो बाथरूम रहै, ओहि लग यूरिनके लागि ओहि लग ओहि लग तऽ जनसंख्या ज़्यादा है, सब कमिटीएमे अयलक तऽ ओहि लग ओहो सब यूरिनोके लागि ओहि लग पछाड़ीमे व्यवस्था कैली। ओहिके बाद ऊपर एगो हॉल है अहाँके महावीर सभा हॉल, ओ हम अपने ईयरमे नाम ओकर नामांकन कैले रही महावीर सभा हॉल। लेकिन ओहिमे जे काज सब बचि गेल रहै, पूर्व अध्यक्ष सब जे कैले रहै, लेकिन ओहिमे जे काज सब बचि गेल रहै ओ काज सबके पूर्ण ओहिमे कदम से जिप्सन सब रहै, बॉल सबके काज रहै, अहाँके पेंट उंट करैके रहै, ओ सब काज करके ओहिमे स्टेज चौकी के स्टेज सब बनैले रही। ओहिके बाद ओहिके साइडमे एगो बेउली बैठे, मतलब शादी ब्याहमे होतै तऽ लड़कीके कतऽ बैठाबे पड़लै। मेन दुर्गा पूजा पर अपने सब फोकस होइ जे पहिने जे महावीर युवा कमिटी दुर्गा पूजा 2047 सालसँ ई जिम्मा उठेने छै महावीर युवा कमिटी, पहिने आओर अखनमे की भिन्नता या की समानता की लगैए, केना दुर्गा पूजा भऽ रहल छै? देखियौ दुर्गा पूजाके की है कि सब शेड्यूल पहिलेसँ हमरा सबके बनल रहै। एगो सबसँ पहिले चैलेंज कहि देल जे समिति बनबी से, ओहिके बाद हमर सबके की है कि आब जेना लाइटवला है तऽ लाइटवला बहुत दिनसँ अहाँके विजय साउंड है दरभंगा से, तऽ उहे अभी। ओहिके बाद अहाँके पंडाल जे रहलै तऽ पंडालके लागि पहिले एगो समस्या होइत रहलै, केकरा दू नहि दू, लेकिन हमरा ईयरमे एक बेर पंडाल लगलै। ओहिके बाद ओ गेट बनलाके बाद ओ पंडालोके काम खतम है, आब भए गेलै फ्लावरके काम। तऽ हमरे ईयरमे जे अभी काज भऽ रहल है फ्लावरवला, ओ राहुल नामके लड़का है दरभंगेके, तो हम अपने ईयरमे हुनका लायल रहियै जे काज बहुत नीक केलकै, से आइ तक कंटिन्यू आ रहल छै। तऽ एगो ई आब की कि जे जे काम सब है ओ सब शेड्यूल है। जेना साँझ चढ़ाबैवला है, पहिले जनकपुरेवला से भऽ जाइत रहलै, संख्या कम रहैत रहलै, लेकिन आब संख्या भी बढ़ि गेलै अथीके बोकाके। तऽ हमसब अहाँके बन्दीपुरके अथी है साँझ चढ़ाबैवला हुनका बोलबै छी, तऽ ओ सबके की है कि शेड्यूल एक बेरी फोन कर देली तऽ सब ओकर सबके पैसोके है कि आब हरेक साल हमसब 10% 15% 20% तक बढ़ा दै छी कि। तऽ ओ सब समस्या नहि होइए। ओ सब आब नया नया नयापन तऽ अयबे करतै। आब हमरा बेरीमे ओ कथी कहै छै, एगो अथी टाँगल जकाँ रहै ओहिमे इंट्रांसमे, तभी नया नया जे चीज अभी लाइटे सब अभी नया नया अयलक, तऽ ओ सब अपन चेंज होइत रहलक। तऽ ई आकर्षणमे मात्रे बदलाव एली कि दोसरो दोसरो चीज सबमे? दोसर चीजमे आकर्षण ओहि लग तऽ मेन राजदेवी पूजामे जे पूजाके विधि है ओहिमे तऽ कोनो ओहिमे कुछो नहि भऽ सकै। ओहिमे तऽ जयरामे बाबा है, एगो गणेश झा है पंडीजी, ओ सबके अपना सिस्टम से अपन करि रहल है। ओ तऽ वैदिक परंपरा छै, जे परंपरा छै ओही हिसाब से बाहरी बाहरी जेना अब भीड़ सबके चाप देखते हुए हम अपने ईयरमे आगे एगो ब्रैकेट जे ओहि लग लगी है बैरिकेट, वो हम अपने ईयरमे रही बनैले 54 55 गो, जे आइ हमरा बुझाइ जनकपुरके कतहु भीड़ भाड़ होइ तऽ ओ ब्रैकेटके यूज सबतर होइ। तो ब्रैकेट लगा देले के कारण हमरा सबके बहुते सहज भऽ गेल छै। भीड़ आब ओते चुनौती नहि छै, मतलब लाइन लाइन के लगी। हाँ, सब कोइ अपन अपन अभी तऽ कोनो न कोनो अथी करके अभी विजन लेके अयलक आ विजन अनुसार अपन काम कयलक, तऽ ओ बहुत दिन तक चली। आब जेना ब्रैकेट है, ओ लाइनके व्यवस्थापनके लागि मतलब एकदम सहज भऽ गेल छै। जेना 2-3 टा दिनमे बहुत ज्यादा भीड़, एकटा खोइछ भरेतै ताहि दिन, एकटा प्रसाद चढ़तै, श्रद्धालु भक्तजन सब चढ़ेथिन, मैयाके अर्पण करथिन ताहि दिन, आ एकटा बोका बलि दिन, बलि प्रदान दिन, ई तीनू दिन भीड़ व्यवस्थापन केना करै छै महावीर युवा कमिटी? महावीर युवा कमिटीके एगो तऽ सबसँ पहिले 450 जते सदस्य छै तऽ ओ सब रहबे कयलक। हुनकर साथे साथे जनकपुरके जते युवा कमिटी छै, संयुक्त युवा कमिटी, ओ सब एक्टिव भऽ जाइ छै। अहाँके 7 पूजाके रातिसँ सब एक्टिव भऽ जाइ छै। लाइनके व्यवस्थापन मतलब मंदिरके भीतरमे महावीर युवा कमिटी रखले रही, तऽ बाहरके कुछ अथीमे राम युवा कमिटीके रहलक लाइन व्यवस्थापन करके। ओहिके पछाड़ीमे फेर जनक युवा है, गणेश युवा कमिटी, जे विभिन्न मतलब कमिटी सब हरेक युवा कमिटी के संलग्नता छै। सबके सबके ओहिमे आमंत्रण कयल जाइ है। ओहि कथी के हमर सबके संयुक्त युवा कमिटीके मीटिंग होइ, ओहिमे सबके जिम्मो हमसब तोकि देलियै, अहाँके एते दूर से एते दूर अहाँ सब देख दियौ करके। तऽ ई सब के कारण सहज भऽ गेल छै। अभी बहुत अच्छी रही से हमरा सबके परेशानीमे रहै छी तेना नहि रही। जेना पहिने एहनो आरोप सब लगै छलै जे स्वयंसेवकोसँ दुर्व्यवहार भेल श्रद्धालु भक्तजन सबके, ताहि सब पर कि नहि अहाँ सबके निगरानी रहै छै कि नहि? नहि नहि, एकदम रही। लेकिन की है कि अब दुर्व्यवहारके बात करब तऽ की है कि ओहि लग अब जेना महिला सब धक्कम धुक्का के बात जे होइ छै ने, उहे होइ। अहाँके महिला सब अयलक तऽ हुनकर सबके पूजा करैके एगो अथियो रहलक कि मात्र महिला नहि कहनु, नहि नहि महिलाके बात नहि कहै छी, मतलब महिला सबमे की भऽ गेल कि अब कनि जेंट्स रहलक तऽ तुरन्ते कनि धक्को देके निकालि देली आ निकलि गेलक, ओ अपनोसँ निकलि गेलक। महिला सब कनिका देर रुकि जाइ। हाँ, तऽ ई ओहि लग बड़ी बड़का प्रॉब्लम है। जेना आब खोइचेके लागि कहली, अब हमसब एगो महिला अभी होतै और उनकर पूजा कम से कम आधा घंटा लगी। हाँ। लेकिन आधा घंटामे ओ पुरुषके लाइन हमरा बुझाइ नहीं हो तऽ हमसब आधा घंटामे 300-400 आदमीके निकालि दियौ। तऽ ई डिफरेंस पड़ै है। आ पहिलेके तुलनामे अभी खोइच भरे वाला एकटा महिलाके खोइच भरऽमे कते काल लगै छै? कम से कम एकदम कम से कम करी होती तऽ आधा घंटा लगी होती। आ बुझियौ ओहि लग स्पेसो महिला सबके कते चाप रहै छै खोइच भरी दिन? चाप तऽ पहिले प्रसादी ज़्यादा चढ़बित रहे, मतलब जेंट्स के तरफ से तऽ प्रसादी चढ़ते है, लेकिन महिला महिलामे पहिले प्रसादीके लाइन हमर सब दूगो लाइन रही ओहि लग, एगो अहाँके प्रसादीके लाइन रही अलग आ खोइच भरेके लाइन अलगे रही। तब खोइच प्रसादी चढ़ैवला लाइनमे भीड़ नहि रही, लेकिन खोइचवला लाइन अहाँके राजदेवी मंदिर से सोनपट्टी होइते महावीर चौक तक एनी टाइम, मतलब अहाँके हमरा बुझाइ 1:30 बजे दिन तक राति से जे स्टार्ट होइ है, अहाँके 12 बजे रातिमे स्टार्ट होइ है सप्तमीके रातिमे, तो बिहान अष्टमी के 1:30 बजे तक अहाँके लाइन लगले रही। अच्छा, एहि बेर तिथिके हेरफेरके कारण बहुत तिथि सब एके दिन सेहो पड़ि गेल छै, जेना खोइच भरी, बलि प्रदानोके बात छै, प्रसादो एके दिन टकरा गेल छै तिथि सब। एहि बेर केना मैनेज करबै? किया तऽ आब तऽ एहि बेर तऽ भीड़ अत्यधिक रहतै यदि ओहि दिन होइ छै ई सब, तऽ केना मैनेज के योजना छै? अभी मीडिया मार्फत भी अथी करि रहल छी और अहाँके ई कदम जे मॉडल खबरके माध्यमसँ हम सबके जानकारी दिया दै लए चाहै छी कि खोइच भरैके काज बुधे दिनसँ स्टार्ट भऽ जेतै। हाँ, बुधके आके एकदम हमरा बुझाइ कि लोकल आदमी सब ज़्यादा करके बुधेके भरि लेतै। आ कैलक हमरो सबके ईयरमे अथीमे कथी के कोरोनाके टाइममे एनाही केले रही कि शुरुए से मतलब हमसब पाँचे पूजा से स्टार्ट करा देले रही। लेकिन अभी तऽ अब पूजा सात पूजा से स्टार्ट भेलक, तऽ बुधके हमसब खोइछ भरैके लागि कहि रहल छी अभियो। आ बीफेके अहाँके बोकाबली साँझमे एम की विरोधी कैला बहुते कोइ शुक्र शुक्र करे लगल रहे तिथिके अनुसार, लेकिन हमसब रामे बाबा से बात केली तऽ मिथिला पंचांगके अनुसार बीफेके ही बोकाबली रातिमे होतै। आ प्रसादी चढ़बैके काज, खोइछ भरैके काज बुधे से स्टार्ट भऽ जेतै। बुध के चलते कहिया तक बुध से यदि बुधो के होते, अहाँके बीफो के भी होते। शुक्र के नवमी के दिन खोइछ नहि रहलक, ओहि दिन मंदिर उन्दिर धोआइ उआइमे रहलक। फेर अहाँके शुक्र शनि के दसमी दिन भी खोइछ भराइ। तऽ ओहियो दिन दसमियो के आके मतलब जिनका चाँप बेसी बुझाइते तऽ उ या बुजुर्ग आदमी सब है तऽ उ सबसँ अहाँके दसमियो के आके भरतै। सबसँ बेसी प्रेशर बलि प्रदानके लऽ कऽ होइ छै श्रद्धालुओ सबके आ महावीरो युवा कमिटी या युवे कमिटी सबके कहू। हम प्रसङ्ग ई जोड़ऽ चाहब जे एहिबेर आर्थिक मन्दी सेहो छै। महावीर युवा कमिटी की सोचि कऽ एहिबेर बलि प्रदानके जे शुल्क छै वृद्धि केलकैए, कतेक ठाम आलोचनो भऽ रहल छै। केना कऽ अहाँ समझाबऽ चाहबै जे कोन सोचके सङ्ग महावीर युवा कमिटी बलि प्रदानके शुल्क बढ़ेलकैए? धन्यवाद। अहाँके 10 साल पहिले तक हमसब 200 रुपैआ ओहि लग लैत रहली, लेकिन 10 साल पहिले जे खर्च महावीर युवा कमिटीके ई राजदेवी पूजामे जे होइत रहलै, 10 साल आओर आइके मे मतलब 5 गुना वृद्धि भऽ गेल होतै खर्च। 10 साल पहिले जे खर्च होतै से आइके टाइममे 5 गुना वृद्धि भऽ गेल होतै। लेकिन जनकपुरके जे कोरोना काल से ही अहाँके स्थिति व्यापारके खराब छै। हमरा सबके चन्दो कलेक्शन कतहुसँ एहन नहि आ रहल अइ। आ संघीय सरकार या प्रदेश सरकार या स्थानीय सरकार सबके भी ओहन कोनो एगो बजट विनियोजन नहि कर दै हइ कि हमसब ई चाप जे श्रद्धालु पर पड़ी तऽ हमरो सबके दुःख लगी, लेकिन की करबै, हमरो सबके तऽ ओहिमे जते हमसब लगाबे लागी मतलब कर सकै छी ओतबे करबै, लेकिन ई खर्च बढ़िते जा रहल। तऽ 10 सालके भीतरियोमे आइ मतलब हमरो ईयरमे ओहि लए बढ़बैके बात रहै। फर्स्टे ईयरमे हमर तऽ अथी रहै तऽ ओहिमे बढ़बैके बात रहै, लेकिन ओहि बेर हम कहलियै नहि नहि एमके बेरी भऽ जेतै, हमसब आओर जगह मैनेज कऽ लेले रही तऽ नहि बढ़ाउ, एमके बढ़ू एतबे रहै दियौ। जबकि ई सर्वपक्षीय बैठकमे भी ई बात उठल रहै कि पैसा ओहि लग बढ़ू 250 कर देल जाय, लेकिन हम ओहि बेरी रोकि देले रही, कहलियै नहि एमके बेरी नहि, नेक्स्ट टाइम बढ़तै। आइ 10 सालके बाद 100 रुपैआ बढ़लै। तऽ अब 10 साल पहिले ओ छागरके रेट अभीके रेटमे जे श्रद्धालु ओतेमे कीन सकी तऽ 100 बेसी अगर हमरा सबके दे दै तऽ पूजा जे आइ जनकपुरमे भऽ रहल अइ जे पूरे नेपालमे प्रख्यात। ई बात स्पष्ट केलियै तऽ एकटा आरो बात स्पष्ट कऽ दियौ जे बलि प्रदानके जे शुल्क बापत जे उठै छै ओहि हर हिसाबके लऽ कऽ सेहो प्रश्न सब बेर बेर उठैत रहै छै। अहाँ तऽ एक बेर कार्यकाल चला चुकल छी, की होइ छै ओ बलि प्रदानके पैसाके? जी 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 एकदम बहुत अच्छा। ई हमरा कहियो मतलब ई क्वेश्चन आबै से हमरा इच्छो रहै। बलि प्रथा ओहि लग 15,000 जते मतलब कोइ 14,000 14,500 15,000 हुई, 15,000 के हिसाबसँ अहाँके 30 लाख रुपैआ भेल। 200 जे पहिले 200 रुपैआ लैत रहली हमसब, हम अपने ईयरके बात करै 200 रुपैआ लैत रहली। 30 लाख रुपैआमे अहाँके ओहि लग पुर्जी जे कटै हइ उनको 1 रुपैआके दरसँ हमसब दै छी। जे काट करै हइ, काट मार करैवला जे आदमी, अब तऽ महावीर युवा कमिटीएके लड़का सब रहै, लेकिन पैसा ओ सब महावीर युवा कमिटीके लड़का कोइ नहि लै। जे बाहरसँ जे आयल रहै, जे गुठी संस्थानके भी कुछ आदमी रहलक, सिगरेट फैक्ट्रीके रहलक, तऽ हुनका सबके एगो टीम रहै। आब ओ सब अपनेमे बाँटि लेलक जे पैसा ओकर 4 रुपैआके दरसँ हमसब हुनका सबके पैसा छुटिया दै छी पर जी बोका बराबर। हाँ, पर बोका बराबर 4 रुपये के पैसा उनका छुटिया दै छी, जे पैसा ओ सब अपनामे बाँटि ली। महावीर युवा कमिटीके वैसे अच्छी नहीं। और पैसा हमसब कथी के महावीर युवा कमिटियो नहीं रखी, गुठी संस्थानमे रही। हर हिसाब सब जते है सब गुठी संस्थानमे अहाँके राम महावीर रामे बाबा नगरपालिका के प्रशासन के रोहबरमे हिसाब हुई वहाँ पे सबके सामने। ओ ओहिमे साँझ जे चढ़बै अबै है उनको भी 20-25 हजार रुपया दिया ही। अहाँके पहिले लाइन ओहिसँ ही पोलमे जोड़ि लैत रहली, लेकिन हमर पूर्वे अध्यक्ष अब किनका अथी कार्यकालमे, लेकिन ओहि लग हमसब एगो नया ट्रांसफार्मर जोड़बाके ओहि लग 100 मीटर लगै छै। राम युवा कमिटी महावीर युवा कमिटी जते यूनिट उठै है ओकर पैसा वही बोकाबलीमे से तखनो कटा जाइ छै। ओ गुठी जी गुठीके जिम्मा हमसब लगा दै छी। ओहिके बाद अहाँके ओहि लग 10% पैसा जीर्णोद्धार राजदेवी मन्दिर राम मन्दिरके जीर्णोद्धार समितिमे, ओहो समितिके अहाँके पैसा गुठिए संस्थानमे रहि जाइ छै। 10% पैसा अहाँके पहिले अब 30 लाखमे 3 लाख रुपया हरेक साल ओहिमे जमा भऽ जाइ छै। गुठीमे? जी, गुठीमे। ओकर रेख देखमे रामे बाबा या महावीर कमेटी रामे कमेटी सब रही, लेकिन ओ गुठिएमे जब पैसा ओ गुठिएमे रही तऽ ओ सब काटिते कुटिते हमरा सबके बुझाइ हमरे ईयरमे 11 लाख रुपया हमरा सबके मिलल रहै। मतलब 11 लाख रुपया हमरा, 11 लाख रुपया राम युवा कमेटी। मतलब बचला के बाद में 50-50 दूटा युवा कमेटी बीच होइ छै। जते खर्चा भेलक सब कटला के बाद जे बचलक ओहिमे आधा आधा केली तऽ 11,70,000 हमरा ईयरमे अहाँके बोकाबली से आयल रहै। महावीर युवा कमेटीमे 11,70,000 राम युवा कमेटीमे। तहन अहाँ ई कहऽ चाहै छी जे महावीर युवा कमेटी घाटामे जाइ छी सब साल? जी, एगो स्वाभाविक है। अहाँके हम अच्छीमे रहती तऽ हमरो जे 8 लाख 9 लाख रुपया हमरा गेटमे लगलै तऽ ओ तऽ पैसा हमरा रिटर्न अइती ने। ओहिके बाद हमर पूर्व अध्यक्ष, हरेक पूर्व अध्यक्षके कुछ न कुछ पैसा लागत अपन जेबी से लगले रही। जे जब उतर खर्च सब जेना एहि बेर अनुमान कयल गेल छै 50 लाख रुपया लगतै। जी जी। अहू बेरमे खर्चा भेल हेतै, तऽ ई जे 11 लाख रुपया मात्रे प्राप्त भेलै मानि लिअ, तऽ बाकीके पैसा 39 लाख केना मैनेज हेतै? अब एहिमे की है कि बाजार से भी कुछ कलेक्शन होइ है। ओहिके बाद अहाँके दाता सब रही, जेना प्रसादिए सब तऽ खर्च प्रसादियो सब ओहिमे जोड़ायल है, तऽ ओकर प्रसादीके दातो सब रहि गेल, तऽ ओ सब भऽ गेल। अहाँके महावीर युवा कमेटीमे एगो सबसे अच्छा बात की है कि अहाँके 450 मेम्बरमे 400 जते यो अथी होतै व्यापारी होतै। आ की कि हमरा सबमे केकरो कुछो कहि देली तऽ नहि, मतलब अपनेमे कार्य कथी के मेम्बरेमे कैलाकि सब व्यापारीके अथी है, तऽ जेकरा कुछो कहि देली कुछ तऽ ओ नहि नहि कहलक, तऽ ओ मैनेज एगो सदस्य सदस्य सबमे या महावीर युवा कमेटीके जे पर्सनल शटर छै ओहि लग से पैसा सब रहै। अहाँके कदम जे हमर सबके सदस्यता शुल्क एम के ओहीमे हमसब वृद्धि कर देली। पैसा कमित रहली तऽ आब कते अपने अथी करू, तऽ एम के 500 से हमसब 1100 कर देली, तऽ 1100 रुपया ओहो है अभी, तऽ ओहो एगो वृद्धि भऽ गेल। प्रत्येक वर्ष चंदा ऑलरेडी रहबे करै छी सदस्य सबके बीचमे। फेर आगे जेना रमाइलो मेला ओहि लग लगे है, तऽ ओ रमाइलो मेला से भी कनि पैसा आ जाइ है। कते तक आबि जाइ छै ओहिमे से? देखियौ की है कि अब रमाइलो मेलामे पहिले हमरा ईयर से पहिले पैसा कम अबैत रहलै, समथिंग समथिंग 4 लाख रुपया जते अबैत रहलै ओहि लग। लेकिन हम कनिका देर ओहि लग वाच कयले रहियै, मतलब हम अध्यक्ष नहि रही तभियो वाच कयले रहियै। ई झुलुआमे पैसा एकरा सबके बेसी कमाइ होइ रहलै, कैलाकि ओकर सबके जे पैसा लै है आ ओकर जे टाइम टेबुल है ओहि अनुसार हमसब ई कयले रही कि नहि एहिमे पैसा ज्यादा एकरा सबके कमाइ होइ हेतै। तऽ हम अपने ईयरमे ओ एगो सिस्टम की कयले रही कि जते झुलुआवला रहै सबके बुला देले रही एके बेरी। हम कहलियै अहाँ सब बैठू आ कतेमे के लेब झुलुआ से एहि लग सबके, मतलब हमर जते पूर्वाध्यक्ष सब रहै सबके बैठा के हमसब बात कयले रही, बोली लगा के देबऽ के। तऽ ओ हम ओहिमे सक्सेस कयले रही कि अहाँके ई कैलाकि झुलुआवला वास्तवमे ओहि लग से पैसा कमा के जाइत रहलै। हाँ, लेकिन दोसर को केला पैसा कमाइ, ओहू दुआरे आलोचना होइ। नहि नहि आलोचना जे पहिने जे महावीर युवा कमेटी एहिसँ कमाइ छै, लेकिन वास्तवमे से नहि रहै छलै। से नहि, वास्तवमे उहे तऽ नहि कहली 4 लाख रुपया अबैत रहलै। लेकिन जब हम ई बुझली कि झुलुआमे कमाइ ज्यादा है झुलुआवलाके, तऽ ओकरासँ हमसब पैसा केला नहि लू। चाहे एहि लग से पैसा जे लेके चलि जाइ दोसर जगह तऽ ओकरासँ हम पैसा, तऽ उहे कॉम्पिटिशन कयली तऽ ओ झुलुआमे हमरा एके बेरी बढ़लै, अच्छे पैसा बढ़ि गेल रहै, तऽ ओ हमरा सहयोग भऽ गेल रहै। अच्छा, ओ अखनो तक ओ परिपाटी चलि रहल छै? चलि रहलै, चलि रहल। हँ, ओ चलि रहलै, ओ पैसा अबै है अच्छा। जे आइ जे कहली ने 39 लाख कतऽसँ ओहिमे अच्छे मैनेज होइ, तऽ ओ झुलुओके बहुत बड़का हाथ छै। हँ, ओ मेलाके हाथ छै। लेकिन ओ हमरा सबके ओ मेलेके से पैसा आबे या बोकाबली से आबे सेहो हमरा सबके धारणा नहि। हमरा सबके एगो है कि जेना स्थानीय सरकार है, प्रदेश सरकार है, उनका सबसे हम फेर अहाँके चैनलके माध्यमसँ हुनका सबके रिक्वेस्ट करबै। जनकपुरके ई बहुत बड़का दशै है जे एहिके लागि सरकारके बजट हमरा सबके कुछो अगर छुटिया दै है, हरेक सालके लागि एगो फिक्स कर दो, तऽ हमरा सबके बुझाइ नहि हमसब बोकोबली फ्री कर देबै। आ ओ झुलुआ सबके तऽ ओ तऽ अथीके लागि हमसब लगा दै छी। अच्छा, ठीक छै। प्रदेश सरकारके बात केली, प्रदेशो सरकार एला 7-8 वर्ष भेलैए। एहिके लेल पहल भेल छै कि नहि भेटेके? पहल हरेक साल होइ, पहल हरेक साल। एम क्यू साल हमर सबके टीम गेल रही हुनका से, तऽ एम क्यू बेर इहे कहनाम रहलै कि आब जखन बजटके बिन अथी होइ है तभिए अहाँ सबके आबैके चाही। तऽ कैला नहि जाइ छी? नहि तऽ आब कैला नहि जाइ छी? आब जते नहि पहिले कहि देलियै, 450 मे 400 आदमी हमसब तऽ व्यापारिए छी। आब कखनो बजट की भेलै से तऽ हमरा सबके ओते जानकारियो नहि भेल। नहि, अषाढ़ महीनामे बजट अबै छै से तऽ सबके बुझल। अषाढ़मे तऽ हमरो सबके व्यापारके काज रहलक, हमरो सबके अपने सरकारके टैक्स तिरैके रही, तऽ ओहि सबमे हमसब बिजी भऽ जाइ छी। लेकिन की कि आ प्रदेशमे ओहन अथी देर कथीके हमरो सबके लागै कि नहि जाके अगर ओहि लग हम पैसा अथी हो तऽ कुछ आ जायत पैसा, तऽ तेहन विश्वासे नहि होइए कि वहाँ पर। जेना आब नगरे पालिकाके बात करू ने, नगर पालिकामे एते हमसब जुड़ल रहै छी, लेकिन की की कयलक ओ दसैँके टाइममे पेंट, राजदेवी मन्दिरमे पेंट हरेक साल होइ, तऽ कहियो पेंटके डोनर भऽ गेल, कोनो बेरी तेल ओहि लग डीजल उजल लगलक ओकर डोनर भऽ गेल। आ बहुत से बहुत ओ कयलक तऽ अयलक साफ सर सफाइ करे लगै, दमकल उमकल भेज देलक। जब बोकाबली खतम भेलक तऽ ओहिमे मेयरो साहेब अपनो चलि अयलक, तऽ ओ सब मात्रे हइ। लेकिन बजटके हिसाबसँ कहबै तऽ न प्रदेश सरकारके तरफसँ हइ न स्थानीय सरकारके तरफसँ हइ। तऽ ई सब चीज अगर कतहुसँ अगर उपाय अगर भऽ जाय तऽ हमरा सबके थोड़बे कि हम बोकाबलीमे पैसा 300 कर, जेना 200 300 कर देली, काल्हिके दिनमे नहि कभियो फेर बढ़ा दी, एहन नहि हइ। अभी भकरे हम राजदेवी मन्दिर चढ़बै लागि बोका किने लागि गेल रहे, तऽ ओहि लग कानून कहलकै कि बट्टिए 200 रुपैआ लै, किनियोवला से 200 रुपैआ आ बेच अथी कथी बेचियोवला से 200 रुपैआ। खसी बाजार, खसीके खसी बाजारके जे 0 माइलमे लागल है, आ ओकर ठिका तऽ लगा रहलै नगरे पालिका, ठिका तऽ ओकर लगा रहलै नगर पालिका। अगर उ नगर पालिका उहे जे खसीके जे पैसा है जे उठा रहल है ओ अपना अथी पर ई कहले कि नहि ई पैसा राजा राम युवा कमिटी महावीर कमिटीके पूजाके लागि हम छुटिया दी, तऽ ओहे से हमरा सबके भऽ जेतै, हमसब केला बोकाबलीके पैसा ले। जी, अंतमे आब महावीर युवा कमिटीके भूमिका पर चर्चा केलहुँ, जनकपुर धामके दसैँके लऽ कऽ अन्य अन्य युवा कमिटीके सेहो, जनकपुर धामवासीके की भूमिका रहै छै सफल बनबऽमे, अंतमे से कहि दिअ। जनकपुर वासीके तऽ सब किया तऽ प्रत्येक हिन्दू धर्मावलम्बीके लेल या जनकपुर धाम आस्थाके केन्द्र छै, राजदेवी माता मे सबके आस्था छै, की भूमिका रहै छै जनकपुर धामवासी या बाहर बाहरसँ आयल दर्शनार्थी श्रद्धालु सबके? भूमिकाके मतलब जनकपुरके कुछो कोइ काम होइ तऽ परोक्ष अपरोक्ष रूपमे तऽ हेतै। नहि नहि नहि, उनका रहबे करी ने। आब मंदिर में अयलक, अब भीड़े के हमरा मैनेज करके उ सब अगर अच्छा से दर्शन करके निकलि जाइए, अहाँ सबके बात सुनि दै जी, हमर सबके बात सुनि दै। कोनो कोनो रही ओहन हमर सबके सदस्योमे कनि अब रहलक। हमर एगो कथीके लाइन व्यवस्थापन समितिके सदस्य यहाँके शशि भाई, अब उनका जब भी देखला तऽ एनी टाइम ओ मतलब एते टेंशनाइज में रहलक, कैलाकि भीड़ एते रहलक, चाप रहलक। हाँ, हुनको पर प्रेशर। उनको, हाँ, उनका प्रेशर देख के हमरा सबके ई रही जे ब्रैकेट के बात कहि रहल छी, उनके प्रेशर के कारण हमसब ब्रैकेट बनवा देली कि कम से कम ओकर प्रेशर कम रहे, कैलाकि ओ हमरा बुझाइ 10 साल से ओ होते लाइन कर रहल छथि। हाँ, तऽ उनका सब मतलब एहि सबमे हमरा सबके कनिका अथियो भऽ गेल कि आ रहलै जनकपुरवासीके तऽ ओ सुविधा जे कर दै है ओ बहुत बड़का बात है हमरा सबके लागि, महावीर कमिटीके लागि। ओ सुविधा से दर्शन करके कयल गेल। महावीर कमिटीके जे लड़का सब कुछो जे सुडल बनेलक या ओकर पालना कर देलक, तऽ ई सब चीज है। ओहिके बाद आर्थिको सहयोग अहाँके बाजार कतबो स्थिति खराब रहलक तऽ राजदेवी माता के पूजा के नाम पूजा के नाम पर तऽ कतहु हमसब अब जनाइयो बहुत कम कर देलियै, कैलाकि फेर इहे बात आ जेतै कि हमसब व्यापारी के लड़का, हमसब एक साल पैसा ओइसे और अच्छी सबमे दैते रहै छी पूजा पाठमे, तऽ हमरा सबके अपनो जाइमे कनि ई होइत रहै, लेकिन तबो माताके काम है तऽ हमसब जाइ छी। अपनो लोक खोजि कऽ अबै छथिन जे? हाँ हाँ, अभी अभी अभियो अभी बहुतो कोइ अभी मतलब ओहि लग, लेकिन हमरा सबके जो ओहि लग संस्थाके अथी के नाम जे सहयोग रसीदके अथी रहबे कर तैली ओहि लग पैसा लेके अपन काटिके दे देलक। ओ राजदेवी मन्दिरके जे हमर सबके ऑफिस है ओहिमे आके बहुतोके पैसा दै, जे जहाँ हमसब नहि पहुँच पैली ओ सब अपनो आके दे देलक। तऽ ई सब सहयोग है जनकपुरवासीके, तऽ बहुते सहयोग है। जी, समय देलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। ई छलथि हँ महावीर युवा कमिटीके पूर्व अध्यक्ष संतोष कुमार साह, जिनका संगे हम दुर्गा पूजा खास कऽ कऽ राजदेवी माताके पूजाके लऽ कऽ केन्द्रित रहि कऽ चर्चा परिचर्चा केलहुँ। मॉडल खबरके माध्यमसँ ई दसमी विशेषके जे बातचीतके क्रम छै, एहिके आगामी दिनमे फेरो हमसभ जे किछु दिन बाँकी छै दसमीके, ओहिमे जारी राखब से प्रतिबद्धताके संग हम जयन्तके जेबाक आज्ञा दिअ। नमस्कार।